आब देवर कनि टीका लगाला कामर सजा के बनला कमरिया। बोलबम अखन तक हमर दियार नहि एलखिन है। बोलबम जेबै, कतऽ छथिन, कतऽ छियै यौ छोटका? हे, की भेल हे मखनी वाली? बोलबम नहि जेबै? ए, देखी तऽ हम तऽ देखी। तैयार छियै। हम अहाँ घर कखन से तैयार छी कि हम जेबै बोलबम। कतऽ रहि गेलियै? रास्ता में, रास्ता में रह गेल रहियै। अहाँ कतऽ रहि गेलियै? बौआ के लऽ के छै ने? बौआ, बौआ के तऽ देलियै ढौआ, चुपचाप खा रहलै बैठ के खुआ, बैठ के होटल में। ए बौआ दऽ कहै छी, बौआ तऽ नहिये आयल, लेकिन ई बौआ दऽ कहै छी। ई बौआ। हमरा हाँ। अच्छा। ई तऽ कब्बे नहीं रहै। अपना हम सब साथे छलियै। साथे। साथे छलियै, हम नहि देखलहुँ ताहि दुआरे। अच्छा। चलू ने तऽ बोलबम। तऽ चलू, चले के विचार छलै, बोलबम चले के जे छोटका बौआ, चलू। चलबै तऽ कनि चलू। बैस रहिती कते दूर से। बैसबै? हँ। तऽ बैस रहू तखन, धूप गर्मी होइ जाय। बैठ रहो, बैठे के आता। हाँ। यो तऽ अहाँके पैरे दुख दुख गेल आबते आबते जोर। हँ। हाँ। केना बाजै छै? छोट बच्चा है तऽ नहि तऽ। अच्छा अच्छा, नहि बाजै नहि छै, बचबै छै। नहि। कहै के मतलब। बैसो ने। अच्छा, बैठू। छोट बच्चा है तऽ हम बाजै छियै की हेतै? नहि, ठीक है, बैसू ने। बैठू। अब पानी उनी मिलते कि पिए के ले है कि? हँ, मिलतै पानि। कि लाउ, आनि दै छी। चाय नहीं पिया तो पानी तो पिया आनि दै दियौ। छी, आनि दै छी पानि। हाँ, बेल। नहीं एलै अभी तक। ए, गेले लावे ला। कल चलेते, कल चला कर निक चिकन पानी चला चला कर लेते तब ना पानी पिए ला मिलत हमरा। आँय। ठंडा पानी आइ काल्हि तऽ आबि आबि गेलै पानी लऽ के। इएह लोग पानि लऽ कऽ लिअ बौआ। जे बौआ के बहुत प्यास लगल ये छोटका बाप। बौआ के। हाँ तऽ कहिया ठंडा भेल? हाँ, बहुत हो गेल। की कहबै तऽ आब लिखन भाई। तऽ निकलब तऽ यहाँ में विचार हट सही, जते लेट करब एते दिक्कत होती यहीं। तऽ ठीक है, तऽ लिखनू। हाँ, जे कतऽ बात जेबै है। से? देखी, अब कतऽ जेबै? अभी आगे निकल, बोल हम चले गेली कमरिया में। बोल बाजू तऽ चलू। तैयारो होते ना फेर। वएह तऽ भूलो जाइ छै बेचारी, अदास कमजोर छै कि अहाँके। ठीक है, कमरिया के काबर कहाँ है? कमरिया, कमरैया अछि, हैया देखियौ ने, हैया उएह। हैया। बोल बम। बोल बम। बोल बम। बोल कमरिया, बोल बम, बोल बम, बोल बोल बम। बोल कमरिया, बोल करिया बम। अनहरिया में गेले बोल बम हरदम। बोलो भैया बोल बम, बोलो भैया बोल बम, बोलो भैया बोल बम। ये आँय? बौआ, खाली बोले बम देबै कि बौआ? बौआ, बौआ तऽ अहीं रखने छलियै। देखै छी तऽ हिनके। अहाँके कहलहुँ ने हम कि देखै लए, कतऽ गेलै बौआ? ये तऽ अहाँ गीत गाबे के धुन में रहियै, बच्चा पर ध्यान देबै दीदी, नहीं हमर। हम कहले अहाँ देखै छी, अहाँके जे अहाँ मेरे पहिले छोड़ो। दिमाग के बच्चा कनि उन्हीं छेले, कनि कमजोर कतऽ गेलै, दिमाग के कतऽ छेले। गेलै से? एना के लापरवाही करबै तऽ चलते काम? कहे के मतलब बोल बम के पीछे के पहले बउआ के ध्यान देके चाही। अभी हम की जवाब देबै घर पर जाकर? देखू कहाँ है। कतऽ गेलै ये बौआ, कतऽ गेलै यौ? देखी ने कहाँ है बउआ छी यौ। बौआ रौ! बउआ। ए बौआ। अनिक तो है, अनिक तो है बउआ। नहीं, मोन नहीं छै। बाप रे। पैर निकाल के अबड़े गेलै, चल तऽ ताकि ला। रे। कहियो साला भैया जाइ छलै बोलबम, सब भौजी सब छलै गाँव के, हम भागि गेलियै ओकरा छोड़ि के पीछे से। से केला भागि गेलियै? भागि गेलियै। आब कहलियै आब संगे जायब तऽ नहि होते कुछो कुछो खायल पियल। हाँ। आब अकेले एबै तऽ कनि घूमबे फिरबे, आज मस्ती करबे, लाइन मारबे, कुछो से कुछ करबे। सही बात। से करे ला हम सोचे छलियै। हाँ। आ ओकरा जरे जैतियै तऽ कुछो करतियै तऽ कहतियै रे बुआ, एना नहि करी। हाँ। इंसान है, ओना नहि करल जाइ है, से बात छलै। अच्छा, उएह वाली बात हँ। छै। ताहि चलते हम ओकरा छोड़ि के हम भागि गेलियै। भागि गेलियै, ठीक है। यौ बौआ, कहाँ है छियौ? बउआ तो नहीं रे, हे देखी। हैया, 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 है छोरा छोरा। बैठ के खाए हे। छोरा अरे तू बउआ बेटी रे। बेटी रे, हो सो सो। की कहियो, अरो तोरी के देखी रे, भैया आबि गेलै गाँव के, भौज जे भौज मधुबनी वाली भौजी एबे आबि गेल रो। हे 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 रे बउआ, कहाँ कहाँ? कतऽ गेल छलियै? नहि, ओनाहिते आयल छलियै, कनि झाड़ा लग गेल छलै, झाड़ा फिरे लए। झाड़ा में अहाँके बोले के नहीं छल। बोल करते ना है। हम खोजे छले अहाँ कहाँ से कहाँ आए। हम दुनू में आपस में पूछ पाछ हो छलेगा तऽ अहाँके झाड़ा लगल छल तऽ अहाँके बोल के आना आना चाही ना। और अहाँ हमरो कथी अहाँ कहै बता छलियै? देतियै, अहाँ सेहो नहि बतेलियै, कनि हिनका बतेलियै। कहलियै आब संगे जेबै तऽ नहि कनि मोन लगतै, कनि दोस्त सब जरे जेबै तऽ कनि मोन लगतै, बोलबम जेबै तऽ। ई तऽ सरासर गलत जे बात है। एक बात कहब हम, हाँ। मगर एक बात कहबै दर्शक लोग के कि दर्शक लोग, अहाँ सब विशेष रूप से ध्यान देबै। ध्यान देबै, हाँ। अगर कहीं मेला में जाओ, चाहे कोई भी इवेंट में जाओ या कोई भी प्रोग्राम में जाओ, कहीं भी जाओ, ये हमेशा याद रखू धिया कि पुता- अपना से बेसी बच्चा पर ध्यान दे, ध्यान दियौ। कियाकि धिया बच्चा पुता के नहि लऽ जाउ। बच्चा एक भगवान के रूप छियै, मगर अकला अहाँ खो देबै तऽ अहाँ जे माय बाप बेटी बहन से प्यार लै छै, ओकरा से अहाँ दुश्मनी बनि जायत। एहि दुआरे कभी भी बच्चा से विशेष रूप से ध्यान दियौ। आइ देख, हमर बौआ भागि गेलै, आ बौआ खाली भागि के अपने कहाँ घूमे से लागि कहाँ गेलियै। घूम गेल रहै, कहै के मतलब फिर भी ओकरा हम ढूंढ के निकाल लेलियै। पर अहाँ सबके मिलत कि नहि मिलत, एहि दुआरे मेला जाओ तऽ बौआ के विशेष रूप से ध्यान दियौ। ध्यान दियौ, मेला में हँ। लापरवाही नहि कतौ करे के, हँ। आ बौआ के विशेष रूप से ध्यान खाली दियौ। बोलबम जाय ला तैयार छलै, लेकिन बौआ पर ध्यान नहि देलियै। की कहू, इएह सब होई ई कलयुग ठीक में। छै।